बाउ, केना के जीते लोग सब? एहन कोन गलती हम कयने छी जे सार सब गर्मी हमरे लगैया? ओह, पोखरी है आ तहू में कते सफा पानी है। तब कही कि सार दै ऊपर वाला दै है तऽ सीधा छप्पर फाड़ि के इहे मौका है हमरा कमाई के। जाइ छी सार के बोतल सबमे भरि भरि कऽ पिए छै। मुकेश अंबानी तऽ बनबे हम। रोबै कते बोतल सब है, दू गो तीन गो। एना ओना भाव में थोड़ी बेचबै सार के, सीधे हम टोटले दाम लगा दे। सिंह जमीन किनने तेहने हमहूँ कीन लेबै। खाली बिजनेस बढ़िया लेखा चलू, भगवान दया से। ई टुनकी वाला मनीष राय वार्ड अध्यक्ष केहन है? कहलिए तऽ कहि के दैया। बोलू, हमरो कल सूखि गेल है। गमाय गमाय, कल जे एकर सूखि गेल है तऽ ई वार्ड अध्यक्ष एकरा जनता सब जे जीतैने है, इएह दिन राति लागी नहि है। अखन जे पानी के अकाल पड़ल है तऽ जतऽ से लाबऽ पड़ै उ व्यवस्था कर देने जनता सबके लागी। आँय, तऽ उल्टे समस्या देख बोलू, हमरो कल सूखि गेल ह गे। वार्ड अध्यक्ष है कि पार्ड अध्यक्ष है टुनकी वाला बजर वाला? आँय गे दैया, गे दैया गे, केना क जाब रे वार्ड अध्यक्ष में खड़ा होतै? नहीं देबै वोट। पानी जे नहीं देतै तऽ नहीं देबै वोट से नहीं देबै। हाँ, भिंगारि देबै हम सबके। ए सार सब पानियो नहीं ले गए। ओए पानी एले, पानी। ए रे, ए रे, एने आ त। ई रे, एने तक एने। ई सार झूठे के कथी नाटक लगेने छी तू? आय। ए, कथी भेला? ई सार तू कहाँ कत के पानि बेचै छी? ई कत के पानि है? पेशाब उसाब केने छी सार? कत के कथी है? बोतल में पेशाब केने छियै? हाँ, तू ही कह देल होगा के एते पेशाब। सार हम क्या पेशाब कर देबे? एते पेशाब करी आदमी, ए पेशाब रहता है। देखे भाई, तू ई पानि कैला बेचै छी? कथी लागी बेचै छी? है मार दे दिमाग नहीं हो तोरा। घर में एको ठो पानि हो? आय, पानि नहीं है तब ना पानि बेचै छियै। सबके कले खुनका कहे सुखा गेल। आ बोल। देखी भाई। कथी? हमरो मालूम है हमर भाई नहीं कल पानि दे है आ कल नहीं पानि दे तो मोटरो पानि नहीं दे, बुझलिए? सबसे नीक होतो तू दारू बेच। दारू बेचबी तऽ फायदा करतौ, ई पानिमे कोन फायदा है? देखिए, आइ हम दारू पीने छियै तनी फिकिर छियै। है तऽ दारुओ पियला पानी चाही कि नहीं चाही? दे तोरा दिमाग न भाई रे। दारू छुच्छे पीना बिना पानी के फायदा करतो। दै छी हम पीने छी, हमरा फायदा बिना करी। पानी के? हाँ, बिना पानी के। तो तोरा लेखा बेवरा सब थोड़ी ए है। रुक एक मिनट, एगो बात कहै छियौ। कथी? ई पानि के बोतल केना कते रुपया दै छै? कोन वाला लेबहो? चूज करब ओहिमे से। ई केना दै छै? 200 के। ए सार मारा जे लगबो ने तऽ कोने बचेतो। ई बाई जो पानि के बोतल 200 के है। दू भाई लाबा। आय। तोरा हम जबरदस्ती नहीं जाइ छियै दिया। ई पानि कते लेबा? ई कते रुपया दै छै? तोरा हटि के 100। ए सर, एके बोतल मारबो ने तऽ कपार दूध चूर्म कर देबो। हाँ, ई 20-30 रुपया में दैया, 200 रुपया कहै छै पानि के बोतल के। लाबा तेने। कैला हम दियौ रे? एने लाबा ना। कैला दियौ? औकात नहीं हो तोरा पिए कथी के, लाबा। रे, औकात के बात न कर सार, तोरो खरीद लेबो, बुझलिए? तोर घरो द्वार के खरीद लेबो। सार पहिने पानी खरीद। पानी हम खरीद लेबे। कते रुपया के सही एक सही सौ दाम? रुपया। कथी? 100। 20 रुपया लेबी? नहीं देबो। लाबा ना। ले ले सार, तोरा से हमरा लफड़ा नहीं करो करऽ के। जब सार, लेकिन एगो हमरा- बात कह दै छियौ, भरि दिन सार बुएबे लेकिन पानी के बोतल नहीं बिकत तोर। हमर शराब रह तो सार। अरे जब- सार। ऐसे बने सार दारू बेच, दारू दारू बेचबे तऽ हम किन लेबो तोर पूरे। बेकारे में रुकि गेलै। बेकार में रुकि गेलै। पानी है। पानी पानी सार चिचियाइ छै झूठे के। ए, पानी लेबै, पानी पानी। रे। पानी ले। रे। पानी। छोरा। तऽ नहि सुनै छा? अरे कतऽ बौआ ढहनाइ छी? आँय, भरि गाछी तोरा खोजि के हम चलि एलियै। बाप बाप चिचियाइ छियै पागल जकाँ, तैयो नहि मिलली। कैला? कहाँ गेल छले तू? बिजनेस कर छे, नहीं देखाई हो पानी के? अरे। कथी? पूरा गाँव में तऽ एक चूरू पानी के दरस नहीं है, तोरा एते पानी कहाँ से मिल गेलो? कतऽ से मिल गेलै छोड़ ना, पीबे पानी? प्यास तऽ लागल है बेटा। त ले, एगो पकड़, एगो पकड़, छुटकुनमा वाला। कहाँ से ले ले आ? कहाँ से ले लियो छोड़ ना, हम अभी जाइ छी बेचा। जो पानी छानि लिहे आ पी लिहे। छानि के पिए पड़तै? हाँ, मच्छर जाली में छानिहे। कैले रे? तब बढ़िया लेखा छनतै। ई पानी कहाँ से लेली से कह ना। ओहि कात में के पकड़ेली हो सुखैला वाला। के माय ओहिमे गे। कनि पानी छिते है पूरा नहीं सुखाइल है रे कोरी बाबा में तो लोग गाड़ धोए है। अब हमरा था है गाड़ धोए, तोरा था हो, लोग के थोड़ी था है। की हम ही करते बेच अभी कऽ। तो पानी बगैर लोग के कौन सुखे, ये पानी बुझाए अमृत। पुण्य करै छी हम, कोनो पाप नहीं करै छी। हाँ तो जो चुपचाप चोरा के पैसा हम पानी के नहीं लै छी, ओहि बोतल के लै छी। गे माय गे माय, छोरा के दिमाग में ने आइडिया के देलकै। आ गाँव के आदमी जे कहूँ बुझते पोखरी के पानी बेचे तो थुइर तऽ देते कोरी बा के नीमन से। गई माय गई, बड़ी कल के प्यास लगल है के प्राण निकल जेते मारा। ये तो चल न यह गाड़ी पानी बटाई है लोलही, पानी देता चल। पानी लेबै, पानी, पानी लेबै। रे अर्जुन मारे, ए रुक ना, देखल नहीं है सुर सुर आइले भ गई। पानी लेबै, पानी। अरे तू पानी के बिजनेस करऽ लगली रे? हाँ, आइए सर। कतऽ से ई पानी तोरा भेटलौ? कैलाश। आँय? कैला कहू, कह देब तऽ किनबे नहीं करब आ पानी जाके पी लेब। दैया रे। है सुन त- ओते बहस नहीं करू, बड़ रौदा है, वो न दिमाग खराब भेल, पानी लेब। रे ई तऽ बकरी मुत जिका पानी लगै हौ रौ। बढ़िया पानी है। अभी आदमी सब कमजोर है हम्म। तऽ कनिका हम एडवांस छी ने, हम्म। तऽ ओहि दुआरे जीवन जल छी घोरि देने। जीवन जल घोरि कऽ? हाँ। कते रुपैआ लै छी बौआ रे? ओ बड़का वाला के 200 आ छोटका वाला के 100। 100? बड़ महग लगै हौ रे। बड़ महग लगी है पानी, अखन तक कतौ मिली नहीं है आ महग ही कहाँ दून। मरि जाब से नियक मरि जाओ। लाओ। रे, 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 रुक, नहीं, नहीं, रुक, मारू रुक। सार सब। रुक रुक, है तऽ तू कतऽ से लैले हँ सेहो कहू हमरा। कैला, कैला कहू से? हमरा तऽ डाउट लगी गे बेटी, केना करबे? सुन तऽ मैंगो फ्लेवर के जीवन जल है कि नहीं है? नहीं। कथी करबे? प्यास लगल, ल ले ना पानी के बोतल पूरा ल ले ना। केना कर? केना? 100, 200, 300, 500। 300 आ 200, 500। 500। नहीं तो अच्छा ठीक। 40 रुपया दिया। हाँ, मुँह बार चिकन लावे नहीं। रुक ना, दै छी, आउ चल ना घर चल। पहले 500 रुपया देबी नहीं? हुआ 500 दिए बाऊ। 500 रुपया कम जे देली ने, हाँ ठीक है, सीधा मुँह कान भुरकुसा कह देब दुनू मताए बेटी के। चलो। के दैया ई छोड़ा केना बजिया? वो निकता। चल ना। वो निकता। ये निभा। के दैया। बौला गेले भाई सब। के दैया के पानी भेट गेलै। पिउ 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 पिउ। रे बटिया जे रे बटिया। हाँ बाउ। ए कथी करै छियै? घरमे छलै, कथी ल? रे तोरी भला के रे, केना करै छी रे? केना करै छी? कदो एना तऽ करै छी, कथी ल सार बाउ? रे सा दारू पी लेने छी रे? हाँ, दारू पीने छी आइ दारू। रे सार, भोरे भोरे तऽ दारू पीले कोन दिमाग छै रे? कोन दिमाग छै? दारू एहि दुआरे पिलियै बाउ, ई गाँवमे देखै छी पानिए नहि, पानि भेटबे नहि करियै, ओहि दुआरे दारू पी लेलियै। एहि सार के दिमाग कहियो नहि होतै। ए आ ये तऽ पानी बिना लोक के काया जरे है के हैं। देखी तऽ गर्मी से ओकरा रेड बुल के पोटा मरि गेलै लूक लागि कऽ, आ तू जे भोरे भोरे दारू पी छी हैं, आ तोरा जे कुछो भऽ जेतै तऽ एकेटा बेटा छै सार, हम की करबै से कह। देखो बाउ, हम एहि दुआरे दारू पी छियै, ई छोड़ा जे अर्जुन ह, उ 100 रुपये बोतल पानी बेची है, हम जे उ 50 रुपये बोतल दारू पी छियै तो उ फायदा है कि पानी फायदा है से कहता? दारू फायदा है कि नहीं? रे सार, तो ऐसे बढ़िया ई ह तू दारूए पिया, पानी के गोली मारा। तू बड़ दिमाग पैदा भऽ गेल हमरा घरमे रे। पानी अमृत है, दारू तऽ लोक कहियो काल नशा के दुआरे पिए। बड़ा काहे के जब पानी तू जाय छ किन लागी, ओइसे ओने दारू पिया ना, पानी नहीं किना, दारू पी के टेंट रहा टेंट। ले साथ ले ले साथ, जो घर में सुत, जो सुत का जो। हम सुतबे जो करबे। निशा उतर तो जो घर में। हाँ, जाइ छी तल्ला। साथ ये पानी बिना लोक के काया जड़ी रौदी पड़ि गेलै, भगवानो की करतै नहि करतै। कतऽ गेलै छड़ा पानी बोतल लऽ के? एक बोतल कीन लै छी, पाइए लगतै तऽ की हेतै, जान तऽ कम से कम बचि जेतै। अरे सार, हम तो थोड़े थोड़े 1000 कमा लेली एक घंटा में, वो तो दिन के 12 घंटा हुई सर, हम बेचते रही तो 12,000 के महीना। कैला हम जाए विदेश, अहिला बिजनेस करब। आहा हाँ, केकरो सबके पानी चाही तऽ हमरा से कांटेक्ट करब आर के म्यूजिक पर। जकर जकर कल सूखि गेल है, जकरा गाँवमे बोर्डिंग सब है सूखि गेल, सीधे हमरा एक नंबर पर कॉल कऽ देब, हम होम डिलीवरी तक कऽ देब। के